ओना त नवरात्रा घटस्थापने दिन से विधिवत शुरू भ जाइत अछि, मुदा विभिन्न पेशागत काम के सिलसिला में बाहर रहनिहार सब पंचमी तिथि धरि धमाधम जनकपुर धाम पहुँचैत अयलासँ जनकपुर धाम सहित एहि क्षेत्र के शक्तिपीठ सब में भीड़भाड़ बढ़ि गेल अछि। जनकपुर धाम के मुख्य शक्तिपीठ माता राजदेवी मंदिर के साथे माता बौद्धि आ अन्नपूर्णा अमरखाना माता मंदिर सहित दर्जनों शक्तिपीठ आ चौक चौक में बनाओल गेल माता दुर्गा के भव्य पंडाल में एखन सर्वसाधारण तथा दर्शनार्थी सबके भीड़भाड़ लागल अछि। जनकपुर धाम के रजौल, रामानंद चौक, भ्रमरपुरा चौक, मुरली चौक, पिररिया माइथान, दक्षिण काली, सोनासती सहितक मंदिर आ पंडाल सब में समेत स्थानीय सबके भीड़भाड़ लागल अछि। एतय के स्थानीय युवा क्लब सब मंदिर के सर सजावट, पूजा पाठ, बोकाबली आ प्रसाद तथा खोइछ भराई सहितक मेला सहित के संपूर्ण व्यवस्थापन के जिम्मा लऽ कऽ प्रत्येक वर्ष विजयादशमी मनबैत अछि। एखन भारत के विभिन्न स्थान से चर्चित धार्मिक झांकी सहितक कलाकार सबके टीम मंगा कऽ मंदिर सब में धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम के मंचन कयल जा रहल अछि त झिझिया नृत्य के समेत अलगे रौनक देखऽ में अबैत अछि। वर्ष भरि विभिन्न काम के सिलसिला में एहि क्षेत्र से बाहर रहल सब जनकपुर धाम में इकट्ठा होइत अयलासँ दशमी में रमझम अलगे रहैत अछि। जनकपुर धाम आयल ओ सब जनकपुर धाम में एहन सर सजावट देख कऽ दंग रहै छथि। एहन आयोजना केनिहार युवा क्लब सबके ओ सब धन्यवाद ज्ञापन करऽ के साथे एहन आयोजना में स्थानीय आ प्रदेश सहितक सरकार सबके उपस्थिति नहीं भेनाइ दुखद बात रहल कहैत उपराग समेत व्यक्त करै छथि। रूप में ई विजयादशमी के जे अभी जनकपुर में लहर देख रहल छै त ई बुझियौ एकदम स्पष्ट में कि आइए के युवा सबके कारण मात्र ई रौनक बढ़ि रहल है। कारण कि देखियौ अहाँ के स्थानीय सरकार यहाँ तक के पोल पर के बॉल नहीं बदल सक रहल है, अब कहै छै खाता नहीं खुलल है। तो मान लिअ ई सब जे है ने एगो अपना में ई 6-7 महीना भऽ गेलै, ई सब अपने में व्यवस्थित नहीं भेला के कारण। मगर आइए के युवा सबके हम विशेष धन्यवाद दिला चाहै छी, जनकपुर धाम के क्लब के साथी सबके, जे एगो ऊर्जा के साथ जे हिसाब से अपन सबके पौराणिक काल देखी से ही बहुत कई दशक से जे अपन जनकपुर के इतिहास बचा के रखने है, जे जनकपुर धाम के एगो सौंदर्य एकदम सजा के जे रखे ई जे है विजयादशमी, दीपावली, छठ के बेर में जे युवा सबके भूमिका है अहू बेर देखल गेल जे ओहने रूप से। हालांकि अभी के अवस्था में आर्थिक मंदी चल रहा है, मगर युवा सबके जो जोश आ जागर और यहाँ के आस्था प्रति एते मोहमाया है कि अपन दिखा देलकै कि वास्तव में युवा चाहे तो अपन जे संस्कृति है ओकरा बचा के रख सकिए। अइए के प्रदेश सरकार, स्थानीय सरकार के कोनो चांसो नहीं। हमरा बुझाइए अभी तक प्रदेश सरकार द्वारा एगो कतौ शुभकामना के बोर्डो नहीं देखलिए कतौ हम। जे है अइए के प्रदेश के जे है जनता के जनकपुर जनकपुर धाम जे है कईयों मतलब सैकड़ों करोड़ हिंदू के आस्था के जगह है, आ तैयो जे है एगो बैनर शुभकामना के तक नहीं देखलिए। माने पड़ती है कि युवा क्लब के इस संस्कृति के जोगा के रखले है। यहाँ केंद्र सरकार के बात हुई, प्रदेश सरकार के बात हुई, स्थानीय सरकार के बात हुई, जेकर सहभागिता हो चाहे, जेकर सहयोग हो चाहे, एहि परंपरा के जोगावे के लागे, एकर संस्कृति के बचावे के लागे, तो एहिमे न्यून देखल गेलै है। एहिके समाज के, एहिके व्यापारी के धन्यवाद देवे पड़तै कि देश एहन महा उत्सव के ई सब बचा के रखलखिन हँ। आ युवा एकर एकदम धन्यवाद के पात्र है। हम वहाँ कार्यपालिका सदस्य जनकपुर धाम महानगर पालिका के, लेकिन हमरो जे करे के चाही हमरा वार्ड में से नहीं कर पा रहल छी। जे हम अहाँके नगरपालिका के सहयोग मंगलियै जे बोली जेना अभी अहाँके एकटा चीज कहब कि एक जगमग होइ चाही, अहाँके दसैँ बड़का महोत्सव है, लेकिन अभी तक लाइट के व्यवस्था देखियौ हमरे अहाँके वार्ड में देखियौ अभी 3 गो लाइट है, सभे फ्यूज है, बार बार फोन अभी है, लेकिन व्यवस्थापन न्यून है। आयोजना में व्यस्त जनकपुर धाम के श्री महावीर, श्री राम, श्री रामानंद सहितक युवा क्लब के अगुआ सब एहि बेर मंदिर आ मेला में भीड़भाड़ बढ़ैत गेल धारणा रखलनि। ओ सब विभिन्न किसिम से पूजा, दर्शन, प्रसाद, बोकावली, खोइछ भराई, मेला व्यवस्थापन के लेल दिन राति खटि रहल छनि। मेला व्यवस्थापन आ मंदिर सर सजावट में जनकपुर धाम में करोड़ों करोड़ खर्च होइत अछि। सबके जे गतिविधि होइ छै आ साथी भाई सबके जे सहयोग होइ छै, हमर सबके मारा कमिटी के सहयोगी साथी सब, एहि समाज के बगल बगल के मित्र संस्था सब मिलके हम सब जे ई सब संस्था कार्यक्रम सफलता करै छी। एहिके देखल जाय तो हमरा सबके प्रदेश सरकार या राज्य सरकार से कोनो प्रकार के हमरा सबके सहयोग नहीं अबै छै। के रामिया कमेटी के कोनो स्रोत नहीं, कोनो जगह से ढोआ नहीं ला रहा है। ई चंदे के हिसाब से होइ छै, ई चंदा के हिसाब से कते मेजरमेंट करै छै जे करे वाला जानै छै, जिनका माथा पर भार है ई बुझि रहल है। काल्हि के दिन में सप्तमी के दिन हम अपने के एगो झिझिया के भी कार्यक्रम रखलिए ये। ई झिझिया के कार्यक्रम के कंपटीशन झिझिया के हम सब रखलिए। 5 जगह के झिझिया टीम रहते हैं। एहि 5 जगह के झिझिया के टीम के जे फर्स्ट में होते इनका हम सब चाहे छी सीडीओ साहब द्वारा चाहे मेयर साहब रहथिन इनका द्वारा इनका सम्मान कयल जाय। ओहिमे अपने के हमरा नगर पालिका से कुछ हल्का हिम्मत देलक जे अहाँ खर्चा करू, एहिमे हमरा जे होत 50% अहाँके हम दऽ सकब। सप्तमी के दिन फुलपाती विधि संपन्न भेल संगे चौक चौक में बनाओल गेल भव्य पंडाल आ पंडाल भीतर बनाओल गेल माता दुर्गा सहितक देवी देवता के मूर्ति समेत दर्शन के लेल खुल्ला कयल गेला के बाद पंडाल सब में समेत भीड़भाड़ बढ़ल अछि। एखन जनकपुर धाम में मात्र नहि भ धनुषा के सपही स्थित माता राजदेवी मंदिर, लक्ष्मीनिया माई, चमीनी माई, सरसा माई, सोना माई सहित धनुषा के सबैला, महेंद्रनगर, ठेरा, धनौजी सहितक विभिन्न स्थान के दुर्गा मंदिर सबके भव्य रूप से सजा धूमधाम के साथ दसैँ मनाओल जा रहल अछि। मधेश के जिला सब में शक्तिपीठ सब में कयल गेल सर सजावट आ एखन बाजि रहल दुर्गा भक्ति के गीत संगीत सबसँ एखन तराई मधेश के शहर बाजार आ चौक चौक सब भक्तिमय आ दशमीमय बनल अछि। अपन टेलीविजनक लेल पूरन शाह, जनकपुर धाम।